यौ अहाँके होश नहीं है आ तोरा होश हो देखी त होश नहीं छै हमरा त कथी कहै छी कह न बाजार जाइ छी दूध लेने आबे लिअ आ तऽ दूध लेने आब तऽ पानी मे कऽ दै छै पैकेट वाला दूध लए कऽ चलि एबै तऽ कोन बाल्टीन कथी लए दै छी पागल छी ये पैकेट वाला दूध नहीं ले भैंस के दूध लेबै भैंस हाँ भैंस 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 के नहि छै जा ये कोन आदमी छियै अहाँ ये भैंस नहीं बुझै छियै भैंस के रहै छै दूटा सींग होइ छै कारी रहै छै तकरा कहै छै भैंस अच्छा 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 हाँ बुझि गेलियै बुझि गेलियै हाँ लिअ बाल्टी लिअ दूध लेने आयब के हेतै आ पैसा लाना पैसा अहाँके पैसा नहीं है से दूध लेने का आयब नीक दूध भैंस के हाँ, छै ओरिजिनल छै छै हाँ पॉकेट वाला दूध नहीं लेब भैंस के दूध भैंस के दूध अच्छा ठीक छै टेंशन नहीं लिया हाँ हम I am intelligent man Ramlal okay हाँ तो लेने आयब जाब जाइ छी ले जाओ हेट जाओ खो ना खो ना अब तो एते बड़का बड़का मोटका मोटका मुरई दै छियो तोरा तऽ खिया के कोई फायदो नहीं हैं? कथी लग रहा के खाइ दै छै दुनू के मुंह ताके लगै छै देखै मुंह छियै ताके ने लगै छै एकरा से कोनो फायदा अछि अपना आर के तऽ कथी करी आब रखले छियै तऽ खाइ लए देबे ने पड़तै एकोटा के खाइ दै नहि देबाक छै आब सबसे बढ़िया छै हाँ। तऽ पारा बेच के पारी किनै छियै पारी किनबै पारी किनबै पारी नहि सुनू ने दूध दै वाला भैंसिए खरीद लेब अरे पारी ओकरे कहल जाइ छै भाई भैंसे के तऽ आकर पारी- हाँ आ ओहिसे हाँ घर बनेबै दूध बेच के पूरा अहाँके गहना जेवर सब खरीद देब सब खरीदबै सब खरीद लेकिन एकरा बेच देबाक छै बेच दियौ तऽ सुनू ने तंग भऽ गेल छै एकरा खिया खिया के कोनो फायदा नहि एकरा दुनटा खिया के ठीके कहै छै बड्ड परेशान भेल रहै छी लागल रहै छी एकरा हटो इहो सब हमरा खाइ लै नहि देबै छोड़ दू सुनू ने खाइ दियौ आइ भर आ काल्हि गाहक लाउ काल्हि हम एकरा बेच के हटा देबै हाँ ई दुनू के बेच के हटो आ जे बियाइल माल होता है जे बच्चा दूध अथी बच्चा होते दूध दैत होते से वाला खरीद के लाइब ना तऽ दूधो खाइ बेचबो करब की एक नंबर रहते चलू आ ए अहाँके नाक में कान में गोर में पायल सब भैया बना लेब। भैया भैंस भेट गेलै गाहक आबे आइए बेच लेब आइए बेच लेब। दुईटा सींग आइए दुईटा बेच लेब। कान दुईटा आँख हाँ। कारी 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 कथी कारी लेबै भैंस हाँ, लेबै बेच दूध लेब, लाबे हाँ। दूध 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 नहि भैंसे लऽ जेबै तू ई दुनू लऽ जेबै तू अरे दूध दो ना हैं? दीदी, तू यही पागल हमरा नहि छ की हमर जे पागल की तू जे पागल भैंस छी नी भैंस तऽ ई छियै लेकिन अरे कथी भैंस छै छी तऽ दूध दो ना बेसी टपर टपर नहीं कर की ए, विदेश दूध से तऽ आयल हमरा छै। सबके खाय अरे लगे ना यार अहाँके कहाँ से विदेशी दी ए विदेशी सुने ना हम्म, ई भैंस छियै लेकिन कथी छियै से बुझै छ ए बकलेल अहाँ जोकाम बहुत बकलेल आदमी जे कनियो एकर होशगर छै कि नहि होशगर छै अहाँके दूध बेचबाक यऽ अहाँके पैसासँ काम यऽ दूध दियौ जेना आदमी में मर्द आ लेडीज होइ छै ना हाँ। तेना जानवरो में होइ छै तऽ ई मर्द भेलै आ लेडीज ना दूध दै छै ई मर्द केना देतै एकरा बेच लेडीज छियै नहि मर्द छै अरे यार ई ए मरद छै हाँ। हट, हमर कनिया कहलकै भैंस है जे कारी दुईटा सींग तऽ ई मरद केना के भए गेलै मर्द अरे भेलै सुना विदेशिया अतऽ पारा पारी होइ छै ना हाँ बड़ा पाड़ी तू जान हम भैंस जाने ओना छियै नहि दूध ला समझ जेना अपना ए दूध ला बेसी पैसा के धाक देखबै छी यौ ए ठीक है ई पागल आदमी छै यो। पैसा के धाक नहि तू पागल तोहर बाप पागल तोहर नाना पागल तोहर काका पागल है हम तोरे बाप पागल तोरे दादा पागल अहे तोरे अथी पागल पागल भऽ जाए हमरा दुल्हा दूध ले ले तऽ की अथी करे ले हैं आ, दूध देबी कि नहि ए दूध कहाँ से देब दूध देते तब ना देबै भैंस मरद छियै होइ छै तऽ ना। दूध भैंस पारल छियै तऽ भैंस दूध दूध नहि दै देबी अरे यार एकरा कते समझाबी कोता है तू कतऽ रहै छको कहीं रखेबी ए पैसा लिया आँख किन लेबो आँख आँख ए आइक आइक तू की लेबक हाँ। हैं पैसा छै पैसा भाई हमर सुन ए दूध ला समझा समझा दियौ अरे ना यार पहिले। सुनो ना इधर भाई बहुत हल्ला करै छ ई पारा छियै ठीक छै न पारा नहि छै हमर कनिया सिखा देने भैंस छियै दुईटा सींग हेतै दुईटा कान हेतै दुईटा आँखि हेतै भैंस छियै ई अरे बक बक आ। माथा खाइ लए समझा भोरे दियौ ना, भोरे कनी समझा दियौ ना, ए। हमरा मारै छियै, ओना नहि मारै। कनिया कहलके कनिया कहलके तोरा कनिया के मारबू है हे, हमरा मारे तऽ मचोरिये देबै बक, धऽ कऽ, बक। बुझलियै? अब ऐसा कहाँ बकला विदेशिया लहा बहुत ले करी। दूध ला कहाँ ले से यार। देबै? आँय, कुत्ता के कोन- दूध कऽ दियौ, लेबै? भैंस के भैंस के भैंस देतै दूध तऽ तोरा हमरा हजार बेर कहै छै ई दूध दै वाली नहि छी यार हाँ। पारा छियै मरद पारी छै। से दूध दै छै हमर कनिया कहलकै भैंस फेर के यार। दूध आनै जाउ ला कनिया के बोला के लाबू ग कनिया के कनिया अपनी बुद्धि कनिया नहीं है, हल्ला करिए भगवान। तखन से आँय? हे जा मरद हे जा के एतऽ से दूध जा देतै ने, हे तेहन मरद छै। जा, जा बंडोल तो ले जा भाग एतऽ दूध से ला के देबो हम दूध लऽ कऽ जेतै कहाँ दूध अरे लऽ यार। हमर दोल जे फूटते हां तोरा आर का दुनू गोड़ा के हम पुलिस पकड़े के एक बेर हेलो भाग एतऽ से पुलिस आ दरोगा ये एसपी केहन करिए आदमी से हमरा अपने दिमाग चाटे चलल भोरे भोरे एक तऽ हम सब अपने परेशान छी आ सब तू लोग के दिमाग नहीं चढ़ी अच्छा भैंस और दूध दी के ला लेली आदमी दाल कते दूध पैसा दे दे होतै तब ने देब। कते पैसा लेबी? ए, एहि पारा के दिमाग दूध से होइ ठीक छै। छक, पागल छक? तोरा बार बार समझा रहल छियै कि पारा छै यार, पारी दूध दै छै। हाँ, एकरा नहि छै, हमर कनिया कहलकै कारी कारी सुन ना, कारी। बैठा दो, मुततै जेने ना पारा, बकलेल हमर पर बुझाइ दूध ई दऽ छै, ओकर देबै, कनियो एक तेहने बोतल छै। दऽ देबै। पारा मुततै ना, पेशाब करतै ना, तऽ उहे लए लोक के दऽ देबै, कहबै ली तू। ओए, पेशाबे होइ छै दूध। ए, हाँ। जा। जानै छी कि जा, पारा जा, नहि दूध हमरा दूध नहि दै छै, बेचबाक। दूध दे। तोरा एहन ग्राहक है। दूध दे। भाग। कनिया हमर ए, कनिया कहल के भाग। जा, जा यहाँ से। कनिया कहल के एतऽ से। हाँ, ए, भोरे भोरे कोन आदमी से नहि कर की रो पानी नहि कर। ए, चलू, ई सही में पागल आदमी छै यार। हाँ। वहाँ दूध अक्की दिया। ज्ञान बुझ नहि देलियै भगवान। दूध नहीं देबी ताबत तक नहीं देबू। हाँ, तऽ बैठे एहिठाम, दूध होतै तऽ लऽ कऽ जइयै। अरे यार, हमरा कनिया के पाबनि जे कहलकै दूध लए के आबै लए, भैंस हेतै, दुईटा सींग छै, दुईटा कान, दुईटा कारी कारी भैंस दूध ल। कारी कारी कारी। ई नहि बुझे वाला, एकरा पकड़ के चलो मारि पीट के एकरा बहरा करू। हमरा सुबेरे सुबेरे आकर दिमाग खराब कर देलक, भोरे भोरे जतरा जा, खराब कर ए, जा, देलक। हमरा दूध नहीं बेचबा। जाओ हमरा यहाँ से जाओ। अरे पैसा लेबी? पैसा जा ना दोसरा के देबा, दोसरा बेसी के पैसा के धाक देखबै। जा, हे, जा पैसा हमर देखबै, जा। जा, हम खाइ छी देखिए पैसा की। दूध नहीं देबी, हम दूध सब नहीं अपने देबी खाइ यार। छी कि भैंसी एक पोसब बेर तऽ समझौलिए दूध कि बेचब भैंस खाइ। नहीं छिए, ई पार अथी छिए। अगर भैंस मरखा छौ तऽ जेबक आगे में तऽ मारता जबरदस्ती नहीं। करै छै तऽ हैं? मारता नहीं, अरे जानै छै। दुहाल तोरा नहि जो बकलेल छी। दुहाल तोरा नहीं होइ छौ। मारे या कहिया कि ए, दूध सुन, मंगाए जबरदस्ती सुन, भेल दूध है, है जे पैसा देतै। उजर उजर भैंस कारी ये पागल कारी। करी सुना ना यार, सुना अरे ना। कहीं सुना ना, पैसा ला ना। अरे रुका ना जा भाई, जा अपन पैसा पैसा लेना, दोसरा के पैसा। देखै ए। पैसा दै छै। बोरिया छी तऽ हमर बोरिया नहि छी, बुझली ना? है हमर जा, बोरिया, जा ना। तोर बोरिया मारबो हम अखने। हाँ, हिनका के सुना। हम बहुरिया बन जाइ छियै। सुना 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 तोरा। हाँ। ए सुना ना यार। तोरा से नीके बोरिया तऽ जाना। जा ना, तऽ कथी हमरा हियाँ आबै छै? ए हमरा दूध बोरिया लिअ, से कदी मुँह लगबै छगो? हमरा से बात कर ना। दूध लान चलि जेबै। दूध लाना चलि जेबै। ई सुना नहि हमर बात। समझे वाला। चल एकरा हटा, बहरा कर। ए। भाग यहाँ से। भागो, अहीं भागो। अब और एक फटके मुँह बोलो। भाग यहाँ से। हम भाग हमरा यहाँ से। तोरा कनिया से हमार कनिया बहुत ही सुंदर छै, बहुत ही बहुत जा, सुंदर छै। घर में जा। अपने केहन भागो, बकलेल ओकरा छै, सब मारि दे। आँय? बकलेल केहन छै, जानै छै ने कि पारा है। तू जी बकले भैंस पोस है। हम सब तऽ अपने पोसि के अखन पछताइ छी, अखन परेशान तऽ भेल अपना छी। एकरा बेच के ठीके कहिए ना। नहि दा। एकरा बेच के अगर अगर भैंस किनले रहितियै, पारी किनले नहि ना। रहितियै, तऽ अखन तऽ दूध तऽ बेचतियै दूध ना। होइतै तऽ आँय? हमसब उहे विचारै छी कि एकरा हटा देब, भैंस राखब तोरा जे दूध पैसा होइत। खातिर नहि दै छी, तोरा सात खानदान के खरीद ले। है, सात खानदान के है, भाग एतऽ से, मार भाग, ना। भाग एतऽ से। दूध सात खानदान के जा, खरीद की लिअ। भेल यै? के मारै छी? देखियौ तऽ बहिन, ई पारा है, दूध नहि दै छै, जबरदस्ती नहि, करैत नहि, दूध तू दी। भैंस बुझलियै? हेतै, कारी आ ई जिद करै छै पारा के दूध दिया, दूध चुपू ने दिया। अहाँ से, की भेलै कहू तऽ? के मारै छै? अहाँ कहने रहियै ने दुईटा सींग हेतै, कारी हेतै, भैंस के दूध लगाबेला। हाँ, कहन ने हम कहलियै एकरा भैंस के ये ई दूध कतऽ लगाबै। रही अहाँके ई? तै पारा है। मूर्खा सच हमर मूर्खा। दूल्हा पंजाब में रहै छै, आइ एबे केलै भरखर। आ पाबनि छै अंगना में तऽ दूध कहली लए के आउ यौ, बाल्टीन देलियै लाबै लए। बरेन नहि छै, बरेन नहि छौ, है, बरेन। तोरा ब्रेन छ, तू दोसर के ब्रेन के तै पारा के एकरा कहै छै समझेबे दूध से ने। दियै। है, उ कहू तऽ पारा के कतऽ से दूध होइ छै? यौ सही में ई तऽ पारा छै, ई दूध थोड़ी दै छै। ओना रही ने कारी है जे दुईटा सींग है जे देखै छियै कि नहि? यौ हमरा पछा के कहल नहि भेल जे भैंस के दूध लेब, कहल ई मात्रे आ पारी ई छियै, ई पारा केना देत अहाँके दूध? एक तऽ आ हम तऽ सब तोरा अपने बेचै भैंस छियै, नहि एकरा हटा बुझायल दे। रहै छै तऽ हमरा भैंस लग के पड़ल? हे गलती भेल, ई जे छै ने ई अथी छियै, मरद छियै, तोरा मरद। ई दुनू आ जबरदस्ती के हम दूध लइए के जायब, एक तऽ हम अपने ये टेंशन में सुगा छी छी कि कि जे हटा अहाँ दी। पढ़बै छै सएह पढ़ि के हाँ। अबैया? ई सुगा छी की? नहि बुझै छै विदेश में। तोहर सुगा उच्च। हमर सुगा तऽ छेबे करे, लेकिन बकले तू तऽ अगर सुगा छै जे वाले जे पढ़बै छै से बोलू पढ़ै छै। दोसरे जा ठिकाना। भगत से। सुनू, लड़ाई झगड़ा नहि करू, ई हमर विदेश में रहै छै, नहि बुझै छै, विदेश में बुझलियै? रहै आब छै समझा की? के भेजबै जे पारा कोन होइ छै, पारी कोन होइ छै, समझा के भेजब एकरा। एकरा हम समझा देब अहाँ सब। ओते पैसा कमबै जे खरीद लेबो। ए जा जा, खरीद लै छै तोरा एहन खरीदे। भगाओ ओकरा, भगेबै नहि तऽ मारि देब ओकरा, भगाओ ओतऽ से। छोड़ दे, छोड़ दे, जाय दो, मारि देबो। देखियौ, देखै छियै? नहि बुझै छै, चुपू ना। मारिए देबो। सुनू ए, ना। भगला तऽ से। हे, अगला हे तोरो हम थोथने झाड़ि सुनू ना। इतना झाड़ि ई देबो। ए जा तऽ से। रुकू ना, एक तऽ देखै छै बहिन, हम अपने पोसाइ छी जे कोनो साफ अपने हम टेंशन छी पारा हाँ, लऽ कऽ यार। बहिन रहै छी। अरे की फकना हेतै कथी के हल्ला छियै रे? अब तू कह बाबू, ई कह बाबू, पारा छियै जे ना, बकले ले एकरा आ। दूध हेतै? ई पारा आदमी दूध भोर नहि से आबि दै कऽ हम अपने छै। टेंशन में छी, एकरा बेच के हटेबै, पारी किनबै, तब दूध बेचबै। अच्छा, हम एकरा समझा दे रे रामलाल, देखी ई जे हमर एतऽ पारी पारी छिनाइ छै हमरा। हाँ, पारी हम छी, तो ई चिन्है छियौ। ई जे हमर पारी छलै ने, हाँ। ओ भागि गेलै। ई पारा छी। हाँ, ई पारा छियै, दूध नहि होइ छै, पारी के ने दूध होइ छै। बात की अरे भेलै? पारी भागि गेलै, कथी भागि गेलै? पारी भागि अरे गेलै, ई पारा छियै। पारा पारी छलै ने। पड़ा जे छै से राखि लेला, पारी भगा देला। हाँ, अरे उ जे एको छलै रट्टे बात साइड नहीं चुपू ने रखल। अहाँ दुनू प्यार मोहब्बत करै छलै पारा पारी। हां आ ई जे हमर पारा छै ने जे बड़ा एकर मोहब्बत करै छै हाँ, की सुनू ने ओकर जे छै ने एकर चालि बड़ा खराब छै ई कनि दोसर के तरफ ताकि देलकै ओहिके शरम से ओ पारी भागि गेलै आ जहिया से भागल तहिया से हम खोजैत खोजैत परेशान भए गेलहुँ एक जब नहि कप भेटला तब ने दूध दै छौ आइ तऽ ई दूध नहि दै छै अरे एक बुझलियै गिलास के दूध दै रहै हमरा भोरे के फेकना पियै लए आ चाहियो दै रहै तहिया अभी से कहाँ ललका जकाँ चाय मचायल देखी आ पुतहु छै ई हाँ ई सुदामा के ए दोस्त छै मुँह ठीक से बाजो हाँ, मुँह ठीक से बाज। झगड़ा ये नहि कर समझा लिअ एकरा नहि बुझै छै देखै बीते छौ? छै बीपीएस से आयल ए छै मर्दवा के पड़ा जकाँ है, मौगी जे सेंटिटी ओ बाबू नहि कहू ने लोक अरे, के बात केना बुझै हम अपना कन्या के केनो रखू हां हे तोरा कन्या के बारे में कहै छियौ अरे तू चुप झगड़ा नहि करू नहि बुझै छै अरे, ले चल ले सुन चल हियाँ से ले चल अरे चुप ने चलू नहि लेबै काने फोड़ि देब जा भाग जहिया एतऽ से। पारी मिलतै ने खोजबै ने हाँ। तऽ हम कहि देब ओ तबा तबा एक ना रहबै हम कम्बल नहि जेबा बकले आ अच्छा, बुलबा जा ने तऽ अच्छा, घर पर बकले भेजा ले देब। अच्छा छोड़ दे हे भैया लड़ाई एहि नहीं दुनू के बेचै छी बेचिए दियौ हटा दियौ बेच के आ सब- पारी कीन हाँ। ओहिसँ दूध बेचबै आ तकर बाद जे छै तोरो ले कुर्ता कीन देबक ओकरो गहना और आ कीन सुन ना देबै आ दही बना के खीर बना के हम हमहूँ नैहरा चलि जायब की महीना में ठीक दू बेर हेतै। तीन बेर हाँ। हमरो माय बाप के भैंसी नहीं है दूध बना अथी खीर बना लेब दही बना लेब की हाँ, हाँ, तऽ बड दही मानत की बना लेब खीर बना लेब की पहिले कहते नहीं कि हमर दामाद केते अच्छा है जे सब दिन अबै लऽ लगा जा। अरे हाँ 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 ठीक छै चल एकरा बेच के और अरे पानी दुनू के खरीद बेच लेब। देबै आइ ओकरा तऽ किछो कहि के कतौ भगेलहुँ देखा हन। ग्राहक एकरा बेच देबै सबटा के एकदम एकदम जाय एकरा लए बेच तैयार देबै छै ओकर कनिया नहीं एते तऽ जेबो नहीं करैत बुझलियै